एगो बात ये ई मौगी जे जे कहती से से हम करू नहीं मौगी के कोनो बात हम नहीं करबै भौजी तक की भऽ गेलै उ कहती बहिन के छोड़ दे लागी आय हम बहिन के छोड़ दो हमर अपन खून है हम अपन खून के केना छोड़ दो ओकरा जे कहबै कि तू अपन मतार के छोड़ दे बाप के छोड़ दे भाई के छोड़ दे तो उ छोड़ देतै आय आ केना कहै बहिन के छोड़ दे लागी उ जे तरीका से करते ने वही तरीका से हमहू करबै उ केस करतै हमहू केस ओकरा पर करबै लड़तै तऽ हमहू लड़बै आय ओते दिन ओकर बात हम सही के रहलियो घर में आब नहि ओटिया बात उत्साह वाला नहीं आर हम आप कुछ कहते ने तो सीधे हम मारे के स्टार्ट करबे हमर भैया बसते चार भैया के मारबे आप कोने पसार के गाड़ी पड़बे हम अपने आप के बदती समझी छले मौगी हट तोरी के घर दुआरमे एको रत्ती नहि नीक लगै है बैठल बैठल कथी करू जाइ छियै चौरिये दिस घुमिओ फिर लेबै एक मुट्ठी घासो कऽ लेबै ए कतऽ जाइ छै चौरी दिशा चौरी अहाँ के लऽ जाइ छी ढकिया लेके ये बकरी पठरू डिरिया है से हमरा नहीं देखल जाय है जाइ छै एक मुट्ठी घास आनि ले हे भगवान के कहलक अहाँके जाइके चौरी में गाँव के लोग देखती हमरा कथी कहत नया नया बियाह भेल कनिया के चौरी पठबी छै तऽ ये घर में कोई नहीं अहाँ हम मानते रहे छियै तब के कथी कहते हम नहीं आनि सकै छियै अपन बकरी पठरू घास हम छी ने अभी नया छी जाय धीरे धीरे करब अब एके बेरी अइली आ चलि जाइ छी बाहर घर में बैठ के आराम से बैठल रहू टीवी देखू फ्रिज में ठंडा रहै छै धैल उ पीयू तऽ बाहर जाइत रहिए अहाँ तऽ बाते नहि बुझै छियै हम सब दिन काम धंधा करि रहल छियै से हमरा बैठल नहि नीक लगैए घरमे हम लेकिन बड़ जिद्दी आदमी छी एना करू अहाँ बैठू घर में हम जाइ छी वन में ये अहाँ तऽ कथी लए बजऽ लगै छी जेहा से आब एलियै हम घरमे तऽ हमरा तऽ करऽ दू काम अहाँ तऽ सब दिन करिते छी आ चौरीके बात कोनो हम चौरी चाचर नहि छियै देखने से देखले छी बुझली हम न कहै छी न छी देखले कनिका दिन रुकू तब अहीं जायब अभी न जाउ बैठू न घर में लाउ हम जाइ छी हे एते जिद नहि करू ने हम जायब तऽ जायब घास लए बकरी पठू डिरिया है जाउ ने नाश्ता बना देने छी खा लेब अच्छा ठीक है कोनो बात नहीं जाइके मन हो तऽ जाउ बेसी दूर नहीं जायब आ जल्दिए चलि आयब हम चटे चलि एबै जाउ अहाँ जाउ देवे के मन करिए हमरा नहीं आही अभी बाबू जे जे कहते से से आम नहीं होते जे ले लेकिन एगो बात ई सार रोड पर देखे छियै पानि पानि भेल है ई पानि गिरबै है क्या के नहि लऽ जायबै तऽ हमरा घर हम बैठ के घरे पुगा दै छियै एना रोड पर पानि केला गिरबै छै पानि तऽ कमी है आरो रोडे पर पानि गिरबै ई सब बस तोरी के हमरा जे तऽ ई सब बाते नहि बुझबै पोठिया हाथ दे रे कला तल मलाई छियै दारू पीने छियै दारू पीना के दारू पीना तोरा वन बात के कल को से पोटिया दारू पी हम दारू नहीं पी छियै अरे बाप रे बाप छी कते मोह कहिए रे आ ताहिमे कहै छियै हम दारुए नहि पीने छियै दारू नहि पीने छियै ताले ही तू तलमलाइ छियै अपने मने हाँ हम दारू पी लियो बा हमरा बेसी टेंशन भऽ गेल छलो बुझलियै ओहि दुआरे हम दारू पी लेलियो आ अरे तोरा कथी के टेंशन भऽ गेलौ हँ कहियो ने पिए वाला आदमी आइ दारू पिए लगली हँ कोन एहन टेंशन भऽ गेलौ रे एगो बात ई कह दीदी भौजी जे कहै ती तोरा से मतलब नहीं राखऽ लागी तोरा से रिश्ता नहीं राखऽ के लागी उ चीज कहियो हो सके आय हम तोरा बिना रह सकबो आय रे भौजी ई बात कहो तोरा आगे दीदी भौजी से बात कहे तो ओहि के टेंशन में हम जाके दारू पी लेलिए बुझलिए रे भाई टेंशन हेतै तऽ दारू पी लेतै तो कथी करिए आय कि ओहिके सोल्व करऽ पड़े है ओहि टेंशन के रे भाई भौजी कहियो हमरासँ नहि रिश्ता राखैके लागी तऽ नहि राख न तू घरे रह अपना कामसँ मतलब राख हमरा चक्करमे तू अपन जिंदगी कैले बर्बाद करबिही गे दीदी एहिमे जिंदगीके कोन बर्बादी से कह तऽ जेने जेतका भैया है हमरा लागी जेने तऽ तू छी ने हम तोरा केना छोड़ि दियौ कह तऽ तोरा बिना हम केना रहबै देखी भाई जे पोषण पालन भैया भौजी कर सकतौ से हम नहि कर सकबौ देखी हम दोसर घरमे छियै दोसर घरके पुतोहु छियै तऽ केना कऽ हम तोरा कोनो चीज करि सकै छियै ताहि दुआरे भैया भौजीमे मिल कर फायदा रहतौ हमर बात मान न नहि उ चीज नहीं भई सकिया हमरा कोई नहीं चाहिए सिर्फ तू चाहिए दीदी ठीक है तू हमरा बेगर नहीं रह सकै छी ने तऽ भौजी के कथी कहे हम फ्रूटी से नहीं रिश्ता रखबो आ मिलहीके मोन हेतै तऽ गाँवेमे तऽ हम छियौ, चोरा कऽ भेट लेब दुनू भाय बहिनी। हाँ दीदी, तू इहो बात सहिए कहै छी, लेकिन तू एनी कतऽ जाइ छी? रे भाई, खेत दिशा जाइ छै, कनि दू मुट्ठी घास कटबै आ खेत पथार आओर देखबै। जो घर जो। गे दीदी, हमहूँ तोरा जोरे जइया। नहीं भाई, तू दारू पानी पीने छी, कतौ गिर पड़बी तऽ हमरा बुते उठबो करबी। जो खाना साना खा लिहा भाई, बढ़िया से सुति रहिहा। होते ले जो तऽ। तू हमहूँ पहिले जाइ जो ना। छौड़ा पागल भऽ गेलै, भौजिए के बात मानतै तऽ की भऽ गेलै? भौजी जे जे कहै सएह सएह करू ने। झूठो के दारू पानी कैला पिए हमरा चक्कर में। मेरी बात को यूं हंसी में न टालो, जो अपना लगे उससे अपना। अरे बच्चों बिच्छी हो बाबू, हो बाबू, अपना बना लो। चल गया चल मर साथ। आय हमहूँ कते बके भुलक्कर छियै, देखियौ तऽ फ्रूटी के बन भेज देलियै आ बन में मारे बन सुगर सब रहै छै घूमे, देखे पड़ती यार, कहीं कुछ भऽ न जाए ओकरा बन में। मेहमान, अहाँके कोन बिहार लागल है से तऽ जोरसँ दौगैत जाइ छी आब? कथी कहू भैया, अहाँ तऽ हमर पोखरा तोड़ि देली। मेहमान, बेसी चोट लागल के? चोट तऽ लागि गेलै। अच्छा छोड़ू, कोनो बात नहि। आँखे मुनि के अहाँ चलैत रहै छी किया? कथी कहू, अहीँके बहिनके 20 बेरी मना केलियै, ये फ्रूटी नहि जाउ, वन में नहि जाउ, तैयो बात नहि बुझलकै, जबरदस्ती चलि गेल। आ वन में अभी एते वन सुगर घोरगदर सब रहै छै ने, तैला भागल भागल जाइ छै ओकरे खोजे। अहाँ कोन दिमागके लोक छी हैं? घरे रोकऽके चाही ने, से बात घरे कहि दितियै कि वन सुगर है, नहि जाउ हैं। छिट्टी पकड़ि के हम घींचित रहलियै बुझली, अब तैयो जबरदस्ती कहै छी नहि नहि, एते दिन से अहीं करै छलियै, आब हमरा मन न लगिए, जाय दू। बोलू लेडीजके गाड़ीमे चलै छै मरदके। एह, वन सुगर है तऽ की भऽ गेल? चुप, मारि खून चोरीमे आदमी सब होतै, चलि एतै, ओहिके लागि ओते लोक हपलेस होतै यौ? यौ भैया, ओहि लागि नहि हमरा टेंशन, डर एहि बातके है कि परसू एक आदमीके पेटमे बन सुगर सोझे दाँत भोँकि देलकै, ओहि बातके डर रहैए हमरा लागल बुझलियै। आदमी कई घड़ी साथ दै छै, चोरीमे कोइ कोइ अकेले पड़ि जाइ छै, हम कहै छी अटैक कऽ देतै तब। अच्छा ठीक है, चलि जायब मेहमान, लेकिन एगो बात कहू तऽ, बिजली भौजी एकरा से कोनो बात विचार केलियै कि नहि केलियै? केहन बात भैया यौ? इएह बात सब कि बियाह शादी अहाँ फ्रूटी कऽ लेलियै ने, तऽ हमरा विचार से दुनू गोरा एकठाम बैठ के मेल मिलाप वाला जे बात कऽ लेती ने मेहमान, तऽ ठीक रहितै की? भैया, अहाँके बुझाइए, कनिको बुझाइए कि ओकर भौजी माने वाला है? कनिको बुझाइए? 20 बेर हम अपना जानके गोर पकड़लियै, पैर पर पड़ि गेलियै, बोली से समझेलियै, लेकिन ओ देखे न चाहै छै। बार बार हमही जाउ ओकरा पीछा करऽ। एगो बात कहू तऽ मेहमान, अहाँ ओ चीज नहि अहाँ मैनेज करबै, नहि मिलेबै, तऽ फ्रूटीके अहाँके बुझाय कि कहियो घरमे ओ टपऽ देतै आ नहिरा जाय देतै? यौ भैया, हम कहै छी न जाय देतै तऽ न जतै हमर कनिया। देखियौ मेहमान, एहि बातसँ अहाँके कोनो टेंशन नहि हैत, लेकिन फ्रूटीके तऽ मोनमे दुःख लगतै ने यौ? भौजीके अछैतमे नहिरा जे छुटि जेतै एकर, तऽ एकरा मोनमे दुःख तकलीफ नहि लगतै किनको? अब हम अपना जानके कोशिशे करबै ने भाइजी, आँय, कि हम तऽ जबरदस्ती न कहबै मिल जाउ भौजी, ओकरा मनमे की है न है से तऽ भौजिए जानतै ने। नहि तऽ हमरा विचारसँ एक बेर बात विचार करू, हमहूँ रहब, हमरो बोलायब तऽ हमहूँ जायब, आ तकर बादमे देखबै केना की हेतै, देखल जेतै। ठीके ने भैया, अहाँ कहै छी ने, बात विचार अहूँके राखि एक बेर करै छी। अभी हमरा जाय दू, हमर कनिया बनमे होत अकेले। अच्छा लूलू, होतै लू। होतै। देखियौ। ये दुलारी बौआ, थाकि गेली, बैसू ने कनिटा देर, आराम कऽ लै छी। गोर सब टटा लगलै घुमैत घुमैत। केना भौजी, आब मन फ्रेश बुझाइए ने? हाँ बौआ, कनिका घुमि फिर लेलियै ने तऽ आब माइंड फ्रेश भऽ गेलै, कूल भऽ गेलियै आब हम। आए भौजी, एगो बात कहू तऽ, फ्रूटी बम बम जोरे शादी कऽ लेलक तऽ अहाँ कहियो एकरा अपनेबै तऽ नहि? केहन बात करै छियै अहाँ बौआ? हमरा धरसँ सर अलग भऽ सकै छै, लेकिन ओहि धोछियाई बेटीके कहियो नहि हम अपना सकै छी। ओ हमर सबसँ बड़का दुश्मन है। अहाँ नहि कहै छी नहि अपनेबै, आ भैया तऽ मन चेंज भऽ जाय तब अपना लेती तब एकरा? केहन बात बाजै छियै बौआ अहाँ? जहिया मर्दाबा ओहि धोछियाईके अपना लेतै ने, तहिया उहे रहतै ओहि घरमे कि हमही घरसँ बाहर चलि जेबै। अपना केना लऽ लेतै? भौजी, हमरा तऽ बहुते टेंशन होइ है, आब हमरा की होतै? कथी होत? किछो न। ओहि कोरफुटा खोतामे कथी राखल छै जे ओकरा पछाड़ी अहाँ प्राण गमाने छियै? अहाँ काँच कुमार छियै, अभी तो अहाँके हैंडसम लड़का भेट सकैए, बुझलियै? खाली निराश नहि होउ। भौजी, भौजी, एम्हर देखियौ ने के अभी है। कोन? ये एम्हर देखियौ ने के अभी है। कथी भऽ गेलै? अहाँके कथी बुझाइया ओहि धोछियाके हम जेबै टोकला आ बजाबै ला? आँय ये भौजी, अहाँके थोड़ी हम कहै छियै बजाबे ला टोकेला। आँय, अभी तऽ चौरी चाचर में केओ नहीं है, देखियौ तऽ कते सुनसान है। उहे मौका है अभी बदला लिए के लागी, एहन मौका अहाँके भेटबो नहीं करत। ए बौआ, ओकरा से हम कथी बदला लू? जे बात गुजरि गेलै से गुजरि गेलै, छोड़ू ई बात। ई भौजी, अहाँ पास दिमाग हेबे नहीं करे। अभी केओ नहीं, चलू ने दुनू कोई मिलके पूछ दै छी। सही बात कहै छै। हाँ, चलू ना। इहे बात कहै छै मनहूस सब, ओही से हमर खून गरम भऽ गेलै। क्यों न है, हमरा बुझाइ है कोई पाछू पाछू आबि रहल है। दुख की कहाँ सोचा के हमरा टेंशन से न बुझाइ है। भौजी, नहीं देखल का, चलू ना। चलू चलू। के छै? भौजी, हमरा साथे अहाँ की कर रहल छियै? की कऽ रहल छियै? तोरा यमराज घर पठाबे के प्लानिंग कऽ रहल छियै, बुझलिही? हमरा से कोन दुश्मनी है? आबो तऽ हमरा छोड़ दू, आबो तऽ हमरा जिंदगी जिया दू बढ़िया से। ए, तोरा एते आसानी से बुझाइ हो बिजली छोड़ि देता? तोरा तऽ हम तड़पा तड़पा के मारबो। ओहि दिना तोरा कथी कहलू से बात भूलि गेली एते जल्दी? गई धोचिया, बम बम जरे शादी कर लेली त अपने आप के कहै छी बड़का तीर मार लेली। गे, हमरा से कोन दुश्मनी है तोरा? वो हमरा बम बम के छिल्ली है, अब तोरा एते आसानी के छोड़ देबो हम? तोरा अपना आप में कते गुमान भऽ गेल छलो, घमंड से चूर छली ओहि छौड़ा पा। आँय, ओ पतर सुटका छौड़ा पा। आइ कहीं ओहि साइक आबि कऽ तोरा बचेतौ, केना बचबै हमहूँ देखियौ। भौजी, अगर बम बम जे बुझि गेल तऽ अहूँके जिंदा नहि जला देला तऽ हमरो नाम फ्रूटी नहि। भौजी, अहाँके गोर लागि कऽ कहै छी, आबो तऽ हमरा सुख के जिंदगी जिय दू। कैला हमरा साथे एना करै छी? अहाँके घर द्वार छोड़ि देली तबो हमरा से बदला लैते छी। हम अहाँके कोन धार बिगाड़ करि देने छी, कहू ने? ए, तू कोन धार बिगाड़ कऽ देलही? तू तऽ हमर सबटा मान सम्मान प्रतिष्ठा, बुझली ना, मिट्टी में मिला कऽ धऽ देली। तोरा एते आसानी से हम छोड़ि देबा? एते आसानी से हम हीरोइन समझै छी हीरोइन? आँय, आइ तोरा कोनो बाप नहि बचा सकै छौ, बुझली ना? आइ तोरा ई दुनिया छोड़ कऽ जाही पड़तौ तऽ जाही पड़तौ। जते मारे के मार लो, तब ने हम मरे वाला छियै। हमर बम बम आबे करते है जा। हमहूँ चाहै छी तोरा नहि मारे के, लेकिन तोरा तड़पा तड़पा के मारबौ। नहि मार दे तऽ हमरो नाम बिजली नहि। भौजी, कते दिल के कठोर आदमी छी। महिला भऽ कऽ महिला के एते दशा करै छी। अहाँके तऽ नरको में ने बास हैत तू। तोरा सन के नख कटौनी के ना सुलियो पर चढ़ा देतै ना तऽ कोनो पाप नहि लगतै, बुझलिही? ओहिमे नाक कटबै के बात कथी है भाभी? जकरा से प्रेम केलियै ओकरा से हम शादी केलियै। ए, कोन प्रेम? ओहि प्रेम के हम स्वीकार नहि करै छियौ। भौजी, अहाँके हम हाथ जोड़ि कऽ कहै छी, हमरा सबके प्रेम के दुश्मन नहीं बनू ना भाभी। हे भौजी, मुंह कला तकै छी? जे करे के होगा जल्दी करू, टाइम पास नहीं करू। दसिया ही बेटी, आखिरी बेर हो, जते साई के याद करी खो ना कले आइ तो तोरा ई दुनिया छोड़ के जाही पर मरिए देबै धोचिया ही बेटी, मरबो नहीं करी जल्दी। दुलारे, बुझाइया पर काम तमाम भ गेलै। ओइ जब जल्दी निकलू, न तऽ कोई देख लेत तऽ बहुत बड़का मुसीबत हो फंसि अपना सब। जल्दी निकलू। रोटी रोटी गाछी में रहे कतौ। रोटी रोटी रोटी।